घुमावे ला हमरा। लेकिन एगो दिक्कत छै ना, कियाकि हमर घर वाला घरे पर छै, त कोना के जेबै हम? ओ आपको घर वाला घर पर है? त छै नै, एने साइड छला कतौ जे हम कतौ जेतै कोनो काज पर। नहीं, आज साइड नहीं था। क्या कहते हो? अरे हमर घर वाला कखनो अहाँ साथे नहीं जाय देते, किया ने बात बुझे छियै? अच्छा चिंता नहीं करो। अरे एगो दारू के खम्हा लाते हैं और तुम्हारे घर वाला को 2 पैक पिला देंगे और वहीं पे सुता देंगे सोझे गैर मुड़ी चितंग को के, आ तकर बाद चलेंगे अपना दोनों गोटा घूमने के लिए मिथिला हाट। तो ठीक है, अहाँ जल्दी आओ, पहर भर के तैयार छी हम। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, हम आते हैं, आते हैं। हाँ, हाँ। आज हम झूना लाल के बहू के ले जाएंगे मिथिला हाट घुमाने के लिए। जाते हैं गुलाबा दुकान पर साइकिल लगा देंगे, वहाँ पे एक खिली पान लगा के खा लेंगे और तकर बाद बस पकड़ेंगे और सोझे बस से चले जाएंगे मिथिला हाट घुमाने के लिए। सीताराम मौगी किया ठाढ़ छै, पूछै छियै कतऽ जाइ छियै पेन ओढ़ि के? ओ हम कतऽ जाइ छी की कहिए? अरे हाँ, हम ब्यूटी पार्लर जेबै, ब्यूटी पार्लर। घर में चावल में आ करिश्मा कपूर बनै छी। अरे वो करिश्मा कपूर बने के कोन बात छै, हम तऽ छेबे छी। हाँ, ओते अरे अहाँ बा। भचर भचर नहि करू, ओते एडवांस नहि बनू अहाँ। हम कोन छी लेवल के काम, अहाँ बनै छी हीरोइन। तऽ बनबै नहि, हम तऽ छेबे छी हीरोइन। कतौ से पाइ आयल हन से ब्यूटी पार्लर जेबै? अरे ओ ठेकेदार साहब अहाँ जे काज करै छी ना, हाँ। तऽ सबटा पैसा हमरा दऽ देलखुन हँ। हाँ, और कहलखिन कि हर महीना पैसा अहीं के हाथ में देब, ताहि दुआरे आब घर के राशन पानी बाहर के कोनो भी काज रहते ना पैसा वाला, तो अपने हम देख लेबै, अहाँ के देखऽ के नहीं छै। ओ ई अपने अहाँ देख लेबै? जी हाँ। हम मेहनत करू, अहाँ मालिक बनि जाउ ना। मर्द के काम रहे छै खाली घर में कमा के मौगी के देना, आ मौगी की करते नहीं करते से मौगी पर छोड़ दियो। और सही नहीं बात देखो। है, सही बात है। झूलालाल जी हाँ। क्या कर रहे हैं? घरे पर है यार? हाँ, हाँ, हाँ। आई काम नहीं था, आई मोन वाज सुस्त हो गया हमको। ओ, सुस्त है? हाँ, हाँ। बुझिए तो हमको बोलना चाहिए ना। हाँ? अरे सुस्त है तो उसके दवाई हम लेके आए हैं। आ, ठीक है, धर जी, बैठो। बैसू ना, बैसू ना। कहले कि मिथिला हाट वाला बात नहीं कहबै, हम नहीं कहने छी अखन तक। ओ, हाँ, तो सब नहीं पता। कहेंगे नहीं। हाँ, नहीं कहे के छै। ठीक। कहले कि हाँ। चाय पीबै अहाँ? पिला दोगे तो पी लेंगे। बस बैसू, हम 2 मिनट में लाके आवे छी। हाँ, क्या झूनालाल मन लग रहा है घर पर? क्या सर मन लगेगा, मन सुस्त लग रहा है सर। सुस्त लग रहा है? हाँ, मन नहीं लग रहा है। बुझिए तो हमको बोलना चाहिए ना, हैं? उसके चिंता नहीं करो। देखिए सर, हमको काम नहीं होता है ना, हाँ। तो मन इतना सुस्त हो जाता है से नहीं। अरे कोई बात नहीं, मैं आपको ऐसा दवाई देता हूँ कि तुरंत फुर्ती आ जाएगा। कते नीक ठेकेदार साहब छथिन से दूध वाला के पैसा, राशन वाला के पैसा, जेकर भी पैसा रहो सबटा के गूगल पे भेज दै छै। हमरा कोनो जरूरते नहीं पड़े केकरो दै के। जखन तक कहली कि हम दूध उठाना लेबै त डेयरी वाला के तुरंते पैसा भेज देलकै, कहलकै 1 महीना लैत रहब, जा एके दिन पैसा भेज देलकै। जाइ छी चाय दऽ अबै छी, इंतजार कर सकते हमर चाय के। कहा त जखन जे बात कहे तुरंते मान जाए, तुरंते कहले घुमा के मना के आबि गेलखिन लैला हमरा। अब जाइ छी चाय पी कऽ आ दुनू गोटे चलि जेबै घुमै लए। सर जी। हाँ, हाँ। बड़े टाइट माल है। टाइट है ना? हाँ, खूब। अरे ओरिजिनल है तो टाइट नहीं रहेगा। ए, क्या इतना- समझते हैं हम कोना लोकल हम पीते हैं। ठेकेदार जी, क्या? चाय पियो। ओ चाय लेके आए हैं? हाँ। अरे ये चाय अब आप पीजिए। हम? हम ये चाय इनको पिला के आते हैं। चाय? हाँ, हाँ, अब पीजिए। चलिए, चलिए, चलिए। सर जी, हाँ। इतना हम थोड़े पियेंगे। अरे चलिए ना पहले। ठेकेदार जी बड़े मस्त है एकदम। हाँ, अरे मस्त नहीं रहेंगे, तुमको हम बहुत चाहते हैं, तुम अपना आदमी है भाई। बसी बसी सर आपको पीजिए ना सर। अरे पीजिए ना, पीजिए ना, हम पीबे करते रहते हैं। ऐसा ऐसा खम्मा तो हम कितने तोड़ देते हैं एक दिन में। हाँ, हाँ चढ़ाइए। अब बस बताओ उतना का है फालतू में बर्बाद करते हैं। पीजिए। हाँ, आहा, पूरा एकदम आंख मूंद के पीजिए। क्या हुआ झूनालाल? सर इतना हार्ड माल था, हाँ। से लगता है जला देगा। ओ, तब न चढ़ेगा भाई। चखना दबे न किए सर, सुखले सुखले क्या अरे मजा है। सुखने में मूड बनता है। पीजिए ना, पीजिए, पीजिए, लीजिए, लीजिए। अरे बेसी उगालिए नहीं, उगालिए नहीं, झूनालाल, झूनालाल, पीजिए, पीजिए, पीजिए। अरे पीजिए ना जी, काहे तुम? अरे अरे पीजिए ना, अभी कहाँ सड़ा है, अभी तक देखिए पूरा बोतल अभी बाकी है। पीजिए, पीजिए, हाँ, पीजिए। देखिए, देखिए, अरे उठिए ना झूनालाल जी। सर हम नहीं होगा सर। नहीं पीजिएगा आप? नहीं सर, नहीं होगा। अच्छा तो ठीक है, अब नहीं क्या गुरकल रहिए, अब होगा तो गाड़ी में पी लीजिएगा आप। चलते हैं हम, चलते हैं। तोरी बहन सार के दारू पिला के एकदम सुता दिए हैं। अब जाते हैं इनके बहू के साथ मिथिला हाट घूमेंगे। बाबू रे महबीबा, बाबू रे महबीबा, बाबू रे महबीबा। कौन बोल सकता है आपको सामने में? इसको तो मुझे चीर देगा, फाड़ देंगे हम, हर चीज खरीद लेंगे। चलिए चलिए, आपको स्या के इतना डोज दे दिए हैं कि आप उठे नहीं पाएगा जल्दी। सही में? हाँ। घुमिया के सही में यार? सही में वो कह रहे हैं। अच्छा। देखिए देखिए देखिए, देखते हैं आप। गाय में आ गए ना, मन सा पड़ल छै। देखते हैं ना। गाय तो या के इसीलिए ने कहे कि चलो आप खुल के एकदम मिथिला हाट तुमको घुमाएंगे। अच्छा, बस आए तो बड़ निक लगते हमरा। दोसर वाला बाबत है जब फटाक सनी खाना बना लू गैस पर, हम तो जब तक नहीं ले जेबै जरना जब तक केना खाना बनाबै। आय गिताई गिताई, ई झुनालाल बौआ किया पड़ल छै ता परी? यौ यौ झुनालाल बौआ, यौ उठू ना यौ। गेदाई गेदाई, केना यहाँ पड़ रहल छै, जोहे पाबै छी तोहे। यौ उठू ना, उठू। गे my गे my, ये आ ये दारू तारू पी लेने छी ये मार अहाँ के मुंह में के ताई के ताई। आ ये अहाँ हियाँ पर केना पड़ल छियै? हमरा ठेकेदारवा में ये दारू पिया दिया है। गे दाई गे, अहाँ के ठेकेदारवा पिया देलक? हाँ गे दया गे दया, ठेकेदारवा के अहाँ के घर वाली के तऽ अभियो देखली हम चलल जाइत। ठेकेदारवा हमरा घर वाली के लऽ के जाइ छलै? हाँ। ओ ते हमको पिला दिया दारू आ सुता दिया। ऐ के मतलब ओ अहाँ के दारू देलक पिएला? उहे देने छलै। देखह तब वहाँ पोता ठेकेदारवा के दारू पिया के अहाँ के सुता देलक, अहाँ के घरवाली के लेकर चलि गेलू। केहन दिन जमाना चलल हे भगवान। आइए अहाँ के मोहि दिन समझैने रही कि ठेकेदारवा के अपना घरे नहीं आवे दू, ओकर चाल चलन ठीक नहीं है। आय मेरे साथ ने धोखा किया है, पुलिस के बुला के अरेस्ट करवा देते हैं। वो जितने पूछ रहा है ठेकेदारवा से, मगर छोड़ेगा नहीं। जैसे हमको पीछे गद्दारी किया है इसको हम मुंह बता देंगे। चलिए आइए आइए आइए, कैसा लगा गाड़ी में घूमने का? हे गेदाय गेदाय, हम तो बाप जना में कहियो नहीं हम एहन गाड़ी में चढ़ल छै, तेहन गाड़ी में अहाँ घुमैलौ ये। अरे ठेकेदार के साथ रहिएगा ना हाँ। तो इससे बड़ा बड़ा गाड़ी में आपको घुमाएंगे। सच में? हाँ। गेदाय, अरे कायदा गेदाय। में रहोगे तो फायदा में रहोगे। लेकिन बड़ निक लगले, बड़ निक लगले अहाँ साथे घुमि कऽ। निक लगा ना? हाँ। लेकिन एगो बात के हमरा डरो होइया। अरे क्या बहुत देर भऽ गेलै, हमर घर वाला हमरा खोजैत होथिन। अरे उसको चिंता काहे करते हैं? अरे आपको घर वाला मेरा लेबर है, उसको जे कहेंगे से करेगा। सर जी मेरे को हमरा बहू के ले गया है। अरे आप क्यों घबरा रहे हो? ठेकेदार है तो मैं उससे बड़ा रंगदार हूँ, ठीक है ना? मैं खोज ही रहा हूँ वैसे वैसे कछुआ को, कहाँ छुपा हुआ है। यौ सर, उ कछुआ नहीं खरगोश है, खरगोश। देखियौ त यौ सर, एहि बेचारा के खिया पिया देलकै आ ले जाके लुढ़का देलकै। यहाँ यही से ने कहे है सीआईडी आब बाहर के नहीं रहै छै, अपना घरे के रहै छै। एकर घर वाली एना करबै छै यौ सर। अच्छा घबरा, हम भी देखना चाहते हैं वो कौन है शख्स आखिर। हम अरे भी देखना बाप चाहते रे हैं। बाप, मौगी हमेशा चटर पटर ओकरा से मंगा मंगा खाइत रहै छै। आइ कहियो त आँय एहन कहीं भेलैया? तब? एकरा 200 रुपया रहलै रोज, से 500 रुपया करवा देलकै मौगी। तब ये कितना भोला भाला दिख रहा है। आ, कैसी बेचारा औरत है के उसका? बड़ा दिक्कत, बड़ा दिक्कत। अच्छा यौ अच्छा, आने सर। दीजिए, आने दीजिए। हाँ यौ। आने दीजिए ना। My गे my. के दुर्जा। सर ये चीज है। यही है। हाँ सर यह है। जा जा मारो मारो। क्या क्या है? अच्छा काम करता है रे। हमको छोड़ दीजिए दरोगा बाबू। अरे हम क्या ठेकेदार छोड़ दे? हैं। अरे ये ठेकेदार है रे, तुझसे बड़ा रंगदार यहाँ पे खड़ा है, दूसरे बीबी को लेके तू घूमता है रे, कहाँ घूमता है? मारो सर मारो। 1 लाख रुपया हम आपको ए, देंगे। अरे घुसखोर दिख रहा हूँ मैं। ए, बाबू बाबू मार मार मार। अरे ये क्या क्या हमरा पुलिस की करे छै? और नहीं पुलिस। आज किया तैयार लागैया, आज बड़ नीक लागै छलै। आखिर ओकर गलती की छै? कल मारे छै। गलती नहि, गलती अरे छै। हमरा लाज शरम नहीं भेल? आ घर वाला के 10 रुपया के सुता देले ता पर आ अपने छलरे बदल कर चल गेलियै। गद्दा गद्दा ए, कहीं ए, मार के एक मिनट, कैसी औरत हो तुम? हाँ? इतना अच्छा पति को छोड़ के दूसरे गैर पुरुष के साथ घूमती हो आप? हैं? हमरा छोड़ देलक सर, दारू पिया के ठेकेदार है, ई चल गेलै। हैं, कैसी घिनौनी औरत हो, थोड़ा भी अच्छा लगता है आपको? गद्दा, आपको शर्म से मर जाना गद्दा। चाहिए था। हम जब जरना लाबे नहीं आती त झूला लाल बाबा के की होते नहीं होते। एक लेके मार देने चला। अरे आप घबराइए नहीं, इसको लेके जा रहे थाना में। दे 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 दे, चल सर मारबे त नहीं ना ओकरा? मारेंगे इसको, ऊपर से नीचे आधे हाथ फोड़ देंगे, मारेंगे। आपको दया लगता है, हम किसी नहीं है। अरे ये एहन कोनो बात नहीं छै, देखो तो लगता है आपस में कैसन हो गेली या छोड़े नहीं। लखनऊ बेल भी नहीं कोई करा पाएगा, बेल भी नहीं। मर चलो, की धराना। चलो। अभी हम सरकाइए देब हमरा तर बोला। मत बोलिए, ठीक है, लेके जा रहे हैं इसको हम। दरोगा साहब नहीं छोड़बै यहाँ। अरे छोड़ेंगे। बुझिए यो सब्सक्राइबर बाबू, देखलियै देखलियै गलत काम केलियै आ देखियौ दरोगा साहब हमरा पकड़ के लऽ जा रहल छै। यौ ठेकेदार रहू चाहे हवलदार रहू चाहे बड़का किया ने नेता रहू, हाँ गलत काज करबै तऽ अहाँके पकड़ के लैए जायत। तेनाहिते कहै छी अपनो सबके एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ हन। अरे दोसर नारी पर आ दोसर के गाड़ी पर कखनो नहि हक जताबी, नहि तऽ अहिना अहूँ सबके धुलाइ लगत जेनाकि हमरा लगत।